कथाके बीजवला चीज बहुत सुन्दर लगलै जे एकटा अथी लऽ कऽ छींटके देखियौ तऽ कते रास उगै छै गाछ। अनुष्काके बात, अनुष्का छोट छथिन लेकिन हुनकर बात एतऽ तक पहुँचलै आर सरके बात ओतऽ तक जा रहल छै। तऽ हमरा लगैए एहि कार्यक्रममे एकटा इहो चीज भऽ रहल छै जे हम आपसमे एक जे पीढ़ी छै दोसर पीढ़ीके बीचके जे ई चलि रहल छै, इहो संवाद भऽ रहल अछि आ बहुत नीक लगलै सरके कहब। हमसब सहीमे मैथिली लए जते आन भाषाके हमसब दोख दै छियै, लेकिन पहिने जरूरी छै अपन दोखके पता करब जे हम कतऽ एखन छी आओर हमरा की सब सुधारके आवश्यकता छै। धन्यवाद सर। कार्यक्रम चूँकि कनि विलम्बसँ शुरू भेलै तऽ ई सेशन हम खतम करऽ चाहै छियै। आर तेसर हमरा सभक बीचमे वक्ता छथिन ओझका डॉक्टर नीता झा। कनि काल पहिने लिली रे जीके चर्चा भेल छलनि आओर मैथिली कथाकारक विषयके चर्चा भेल छलै, तऽ आइ हम आग्रह करै छियनि डॉक्टर नीता झासँ आओर मैथिली महिला कथाकारक योगदान, स्वर, संवेदना आ संघर्ष। एतऽ खाली स्वर आ संवेदना नहि छै, एतऽ एकटा शब्द जुड़ि गेलै है, संघर्ष। स्वागत छी मैम। से अपने सब सुनलिए जानलिए। सबसँ पहिने हम डॉक्टर नीरा मिश्राके प्रति अपन जैसे आन्तरिक श्रद्धा समर्पित कऽ रहल छियनि जे हुनका नामपर हुनकर सन्तान सब एतेक जे से नीक आयोजन कऽ रहल छथिन जे एहि बहाने हुनका याद करब, हुनकर मरण तिथिपरमे जे से शोक नहि मनायब, हुनका लेल किछु उल्लासमय, उत्सवमय, आनन्दमय जे से किछु प्रस्तुति राखब। तऽ हमर जे अइ विषय स्वर, संवेदना आ संघर्ष। रमण जी एखन कहलखिन अपनामे ओ परिवर्तन केलखिन, हम परिवर्तन नहि करब, जे छै से ठीक छै, लेकिन हमरा ई बुझाइए जे लोक जखन संघर्ष करतै तखन जे से ओकरा पता चलतै जे ओकर संघर्षमे के कोन तरहके ओकरा स्वर देबाक छै, आ जे ओ स्वर दै छै ओहिसँ ओकरा लेल संवेदना, सहानुभूति उत्पन्न हेतै कि घृणा उत्पन्न हेतै ओकरा प्रति, दुनूमे से की की उत्पन्न हेतै। तऽ हमरा बुझाइए संघर्ष हेतै पहिने, तखन जे छै ओ संघर्षके बाद स्वर ओ देतै संघर्ष केलाके बाद, आओर तखन संवेदना, सहानुभूति जे उत्पन्न हेतै। रमण जी ही एकटा उदाहरण देलखिन जेकि हमहूँ संकेतमे कहने छी जे क्रौञ्चवध ओकर प्राणान्त भऽ रहल छै, ओ जीवन लए संघर्ष कऽ रहल छै, संघर्ष आ ओ जे आर्तनाद करै छै से स्वर वाल्मीकिके कानमे पहुँचलनि, तखन जे से हुनका सहानुभूति भेलनि, संवेदना भेलनि आओर तखन जे से रामायणके रचना भेलै। तऽ इएह जे से अछि। मैथिल तनया मैथिली सीता जनिकर नाम, मूल प्रकृति लक्ष्मी महा सृष्टि स्थिति लय काम। सिया मिथिलाके धिया छथि, मूल प्रकृति छथि, स्त्री समाजक प्रतीक छथि। तथापि एकटा दुखद कहबी प्रचलित अछि, सीता जन्म वियोगे गेल। आदि कवि आ आदि काव्यक सृजनक मूलमे पीड़ा छै, इहो सनातन सत्य अछि। वियोगी होगा पहला कवि, आह से निकला होगा गान, इहो पद सब गोटेके जिह्वा पर अछिए। वेद अतः वेदनामय जीवन संघर्ष आ संवेदना रूपमे प्रस्फुटित होइत छै। एहि पृष्ठभूमिमे देखब आ महिला कथाकारक योगदान पर गप करब तऽ प्रारम्भिके कालसँ हुनक स्वर संघर्ष आ संवेदनासँ परिपूर्ण रहलनि अछि। शीर्षेसँ देखल जाय तऽ माननीया लिली रे, नीरजा रेणु, उषा किरण खान, शेफालिका वर्मा, आशा मिश्रसँ लऽ कऽ समकालिक आ नव पीढ़ीक कथा लेखनक परिधिमे संघर्ष, स्वर आ तदुत्पन्न संवेदना सएह छैक। डाक्टर नीता नीरा मिश्रा स्मृति साहित्य सम्मान पुरस्कार मात्र लेखिकाक रचना लेल समर्पित अछि। एहि योजनामे मात्र महिला रचनाकारकेँ सम्मिलित कयल गेल छनि। स्वाभाविकतया महिला लेखनके केन्द्रमे राखल गेल छैक। बहुत दुनू विद्वान लोकनिके वक्तव्य सुनलहुँ, ज्ञानवर्धन भेल आ आगाँ एहि सत्रमे आओर सुनब। अतः हम सिद्धान्त नहि, किछु कथेपर जे से विचार अपन हम राखब, जे एखन हमरा पढ़बाक मौका भेटल अछि। पहिल एहि वर्षक प्रतियोगितामे प्रथम पुरस्कार प्राप्त पुस्तक भयक तीनटा कथाके हम संक्षिप्तमे चर्चा करब आ 225 ईस्वीमे बुकर पुरस्कारसँ पुरस्कृत बानू मुश्ताकक पुस्तक हार्ट लैम्प, मूल कन्नड़, अंग्रेजी अनुवाद दीपा भस्तीक एक कथा पर चर्चा करब। पहिने भय कथा संग्रहक शीर्षक कथा। एहिमे छै जे युवा गृहिणी छै, छोट बच्चा छै, अपन एकटा होम हेल्प सङ्गे ओ रहै छै। ओकरा एकटा पुरान शॉल भेटै छै, प्लेन कहियो किनने रहै जे एहिपर हम जे से फूल उखड़बा कऽ या डिजाइन उखड़बा कऽ हम ओकरा बनायब। नहि भेलै, आब एतेक व्यस्त भऽ गेल छै जे नहि होइ छै। तऽ बहुत विचार ईसभ कयलाके बाद होइ छै जे डिजाइन कतयसँ एहिपर उखड़बाबी। तऽ ओकरा पता चलै छै जे मुस्लिम समाज ईसभ काज करै छै, ओहि इलाकामे एकरा जाय पड़तै। तऽ ओहि लए पहिले मोनमे भय होइ छै, संघर्ष होइ छै जे हम जाइ कि नहि जाइ। ओकर होम हेल्प जे छै से कहै छै एक बेर जे एहिसँ बढ़िआँ तऽ चच्चेके दैतियनि, उएह करा अनितथि, या हमरे अहाँ सिखा दिअ ने, हमहीँ कऽ दै छी। खैर, ओ दुनू जाइ छै। जाइत जाइत लोकसँ पुछैत पुछैत जेना तेना कऽ पहुँचै छै। सकरा गली छै एकदम एहन सन जे कि अहूँसभ गेल हेबै, अनुभव हैत, हमरो तकर अनुभव अइ जे एना कऽ जे आगू पाछू सोझा सोझी आ बगलसँ जाइ छै तऽ लागै छै जे एना जँ नहि हेबै, एना हेबै तैयो ओ ठेक जायत। आ ओहि इलाकाके मुस्लिम बहुल समाज छै, तऽ ओहि समाजसँ ओहिना जे छै दुनूके, ओकरो सबके, हमरो सबके, हिन्दुओके जे से भय होइ छै। लेकिन खैर, ओ सब ओहिठाम पहुँचैए, एकटा दोकान लगमे जाइ छै। ओहिठाम दोकान लगमे गेलाके बाद एकटा पाछाँसँ लड़का छै, ओकरा पूछै छै जे अहाँके की चाही? तऽ ओ कहै छै, तऽ कहै छै हमरा आगू जाय दिअ तऽ हम अपनो काज कऽ लेब, अहूँके काज हम कऽ देब। ओ जाइ छै, ओकर बाद आबिके कहै छै अहाँ चलू हमरा सङ्गे। बुझा गेलै जे ओकरा की काज छै। आब हुनका मोनमे होइ छै ई आब हमरा कतऽ लऽ जायत, हम जगहपर छी, कतऽ कहैए हमरा जाइ लए। लेकिन काज रहनि, अपन मोने मोन जे से संघर्ष करैत जे हम की करू, केना करी, जाइ छथिन। तऽ ओ जे से एकटा फेर सकरा सीढ़ीवला लऽ कऽ अपन जे से घरमे एकचारीवला एस्बेस्टसवला छलै, ओहिमे लऽ जाइ छनि। कखनो ई जे से पाछाँ अबैत अपन ओहि होम हेल्पके देखै छथिन, कखनो ओ जे से हुनका देखै छनि। दुनू भयभीत छै। ओकर बाद जे से ओहिठाम जा कऽ ओ जे से बैसा कऽ चाय आनै छै। आब फेर मोनमे संघर्ष होइ छै जे ओहिमे चायमे की मिला कऽ देने हैत, हम पीबी कि नहि। ओ जे से गृहिणी जे छथिन अपन होम हेल्पके इशारा कऽ दै छथिन जे तोँ नहि पीबिहेँ चाय, जे मने हम जे हमरा तऽ पिअ पड़त, लेकिन हमरा जे किछु हैत तऽ तोँ तऽ रहबे होशमे किछु एक्शन लेबऽ लेल। ओकर बाद जे से ओ अपन काज कऽ दै छै। कहै छै दीदी, अहाँके जे काज अइ से तऽ हमहीँ कऽ देब, हमर तऽ ई काजे अइ, तऽ हम जे से कऽ देब। तऽ ओ बहुत प्रसन्नता होइ छनि, चाइयो जे से पी लै छथिन। तऽ पूछै छथिन जे तोहर नाम की छौ? तऽ छोटू। पहिने तऽ हाथ बढ़ा दै छै, तऽ कहै छै ई तऽ हमरा नहि पढ़ल हैत जे की लिखल छौ। तऽ छोट पहिने तऽ कहै छै जे नाममे की राखल छै? छोटू। तऽ फेर ओ कहै छै जे हमर नाम अइ अशफाक। तऽ छोटू किया लोक कहै छौ? तखन ओ कहै छै जे भागलपुरमे जे दङ्गा भेल रहै, ओकर परिवार आओर आन आन मुस्लिम समाज सबके लोक सबके वध भेल रहै, मारल गेल छलै, आ ओहि इलाकाके एकटा हिन्दू जे से जेकर एकर परिवार सब बचबै, कहै छै जे जाको राखे साइयाँ मारि सके ने कोइ, केओ ने केओ भेट जाइ छै। ओ जे छै ओकरा अपना सङ्गे अपन घरमे लऽ जाइ छै आ ओ दिल्लीमे काज करै छै। ओहि बच्चेके जे छै, बच्चे छलै तहिया ओ, आ ओकरा छोटू छोटू कऽ कऽ जे ओकरा अपना सङ्गे लऽ अनै छथिन। छोटू बनि कऽ ओ रहै छै, लेकिन ओहि समाजमे ओकरा जे छै ओ इलिम सिखबा दै छथिन। नाम रहै ओकर अशफाक, लेकिन ओ भऽ गेलै छोटू। आ अशफाक कहिके जे ओकरा राखितथिन अनितथिन तखन तऽ फेर ओकर की होइतै आ हुनकर अपना की दुर्दशा होइतनि, से तऽ जे से सहज अनुमान कयल जा सकै छै। तकर बाद ओ कहै छै दुनूमे फेर सहानुभूतिके स्तरपर मे, समतलपर मे, संवेदनाके स्तरपर मे दुनू जे से एकाकार भऽ जाइ छै। तऽ कहै छै जे हम अहाँके दीदी कहू? तऽ कहै छै जे हँ, कह ने, किया ने। तखन जे से आओर ई पूछै छथिन, तऽ कहै छथिन जे जाहि समयमे हमर बहिनके हत्या भेलै, ओकरा सङ्ग दुष्कर्म भेलै, तऽ ओ तहियासँ लऽ कऽ आइ धरिमे अहीँके उमरके भऽ गेल रहितै, तैँ हमरा मोन होइए जे हम अहाँके दीदी कही। तऽ ओहि इलाकामे जाइत काल जकर ओ वर्णन छै, पढ़बै तखन बुझि सकबै जे जे ओकरा भय होइ छै, मोनमे संघर्ष होइ छै, ओकरा ओ जे से अपन अपन आब बाजि बाजि कऽ दुनू जाहिसँ ओकरा व्यक्तो करै छै, लेकिन अन्तमे जाकऽ सहानुभूति जैसे कतऽ केकरा लेल होइ छै, संवेदना केकरा लेल होइ छै। एहि संग्रहके एकटा कथा अछि अपराध बोध। अपराध बोधमे छै जे एकटा कमेनिहारि छै, ओकर दरूपीबा नकारा निकम्मा घरवला छै, एकटा बेटी छै रधिया। ओकर बापके ओकर ई रहै छै जे तोँ कमा कऽ पाइ हमरा दे सभटा आ हम दारू पीबौ, आ जँ तोँ नहि हमरा देबे तऽ हम बेटीके बेच लेबौ, हमरा पाइ भेटत, पंजाब दिल्ली ककरो हाथे हम बेच देबै, हमरा पाइ भेटत, हम करबै। तऽ ई जे छै, आ मालिक जे छथिन से किया असगर छथिन से कथामे स्पष्ट नहि होइ छै। हुनका परिवारमे आओर केओ नहि छनि, लेकिन ई स्पष्ट होइ छै जे ओ बाहर कतहु रहै छथिन, बीच बीचमे गाम अबै छथिन, तऽ इएह परसरमा बाली उएह जाकऽ हुनकर काज ईसभ कऽ दै छनि। बेटी जकाँ ओकरा मानै छथिन, ओहो हुनका बाप जकाँ मानै छै। पाइके जरूरत होइ छै तऽ बिना सूदिके ओकरा पाइ दऽ दै छथिन। ताहि लऽ ओकर घरवलाके रमलखनाके होइ छै जे बिना सूदिके पाइ किया दऽ दै छौ, आ जखन तोँ जतेक माँगै छी से किया दऽ दै छौ, तोरा दुनूमे छौ किछु गड़बड़ी। ओ कतबो कहै छै जे ओ हमरा बाप जकाँ छै तऽ हम बेटी जकाँ छियै, ई केना सोचै छै। दारू पियैवलाके सभके जैसे चाहे ओ बाभन रहै, केओट रहै, धानुक रहै, मियाँ रहै, जे रहै, कोनो जातिके रहै, सभके जैसे एके जाति गोत्र भऽ जाइ छै। मूल जाति गोत्रके पियाके एकेटा जे होइ छै, एके दिशामे ओ सभ सोचैए, से सब होइ छै। ओकर बाद एक दिन ओ आबै छै तऽ देखै छै जे बापो नहि छै, ओकर बेटियो नहि छै। तऽ होइ छै जे लऽ गेल हेतै बेटीके बाप, कहै मोनमे होइ छै जे एना कहै रहै से तऽ नहि केने हेतै। फेर छै नहि, बाप छै एना कतहु भला करै। तऽ ओकर बाद जे से ओकर बहुत राति भऽ गेलै, अपना ताकि एलै, देखलकै कतहु किछु नहि छै। तऽ घरवला ओकर आबै छै, ओकरा देह डोलाबै छै आ फेर भागै छै, इहो ओकरा पाछू पाछू जाइ छै। तखन जे से जाकऽ एकठाम देखै छै जे ओकर बेटी जे छै, टीनेज बेटी छै, ओकरा सङ्ग भयङ्कर रूपे गैंगरेप भेल छै, दुष्कर्म भेल छै, ओ मृतमान सदृश छै। आओर ओ जे से बेटीके पहिने छोड़िकऽ घरवलाके तेना कऽ ठेलै छै जे ओ खसै छै, माथ ओकर फाटि जाइ छै, ओहिठाम मरि जाइ छै। आब बेटी ओहन स्थितिमे छै, ओहि बच्चाके प्रति ककरो किछु दया माया नहि होइ छै। ई होइ छै जे घरवलाके वध कऽ देलकै, ई हत्यारी नहि, एकरा जे से सजा होइके चाही, पुलिस आबै लऽ जाइ। तऽ ओकरे जे से समाजके केओ जे से फेर ओहि मालिक ओहिठाम आबै छै, कहै छै जे मालिक अहाँ चलियौ ओतऽ, नहि तऽ आब जे से बात बिगड़ि जेतै। ओ जाइ छथिन, हुनका सभटा बात बुझल होइ छनि आओर ओ जे से कहै छै कानैत कानैत जे मालिक हमरासँ तऽ ई तऽ हम कऽ देलियै, हमरासँ भेलै, लेकिन अहीँ हमरा सिखेने छी जे आत्मरक्षा लेल जे काज कयल जाइ छै ओ जे से अपराधक श्रेणीमे नहि आयल छै। हम रक्षामे केलहुँ हँ, अपन बेटीके रक्षामे, अपन रक्षामे। आब जे होइ जेना होइ, हम तऽ कऽ लेलियै, हमरासँ ई भऽ गेल, लेकिन हमर बेटीके अहाँ नहि छोड़ियौ, ओकर अहाँ नाना बनियौ। ओ पात्र किछु नहि बाजै छै, किछु नहि बाजै छै। ओ मोने मोन सोचै छै जे आब तऽ पुलिसके लोक खबर कऽ देने छै, पुलिस एतै, एकरा जे हेतै पाइ ताइ हमरा जे लागत से हम देबै, लेकिन एहि छौड़ीके हम किछु नहि हुअ देबै। ई मोनमे सोचि कऽ बाजै छै एक शब्द नहि, ओकर डेन पकड़ने लऽ कऽ चलि जाइ छै। आओर कहै अपना अपराध बोध एक दिस छै आ दोसर जे से ओकरा छै जे हमरे चलते एकरा जे से ई भेलै, ई स्थिति भेल छै। लेकिन मोनमे ओ संकल्प कऽ लै छै जे एकरा हम किछु नहि हुअ देबै, बच्चाके लेने हम चलि जेबै। एहिठाम हमरा ई पढ़ैत काल हमरा एकटा कथा अगुरबान मोन पड़ल धूमकेतुके। ओहूमे जे छै सतौत बेटा जे छै से सतमायके अपन वध कऽ दै छै। ओहीठाम छै बूढ़ जे छै अथबल घरवला छथिन ओकर, आओर हुनका होइ छनि जे जेनाकि वृद्धावस्थामे होइ छै जे नीक नीक चीज जिला जकाँ खायके मोन होइ छै। तऽ जतऽ ओ कमाइ छै ओहिठामसँ तऽ ओकरा खाय लए भेटै हेतै भात रोटी आ केहन से बुझि सकै छियै। ओकर सतौत बेटा ओकरा मायके मना करै छै, सतौत मायके, जे तोँ कतहु नहि जो काज करै लए, हम तोरा बुतात आनि कऽ देबौ। आ ओ दै छै, लेकिन ओ घरवलाके कहलापर, जबरदस्ती केलापरमे ओ जे से जाइ छै, ओ जे से गर्भ ओकरा रहि जाइ छै। ओकर बाद जे से आब तऽ स्थिति दोसरे भऽ गेलै। आब ओ जे से बेटाके होइ छै जे हम सभ चीज करैत रहैत तैयो जे से ई भऽ गेल, आब तऽ हमरे माथपर। ओ की करै छै, मायके दोखरि दै छै, इएह शब्द छै। अपन मास्टर साहबके जा कऽ कहै छै जे मास्टर साहब हम ओकरा दोखरि देलियै। आब देखियौ पाठकीय प्रतिक्रियामे, समीक्षामे हम जतऽ कतहु पढ़ने छी, ओहि सतौत बेटाके फेवरमे सहानुभूति जाइ छै, संवेदना जाइ छै, ओहि स्त्रीके लेल नहि। ओ घरवला जे ओकरा ओकरा प्रति तऽ घृणे लोक होइत हेतै, ओ हत्यारा छै, लेकिन ओकरा जे से जाइ छै। तऽ अहूठाम दुनू ठाम हत्यारा छै, लेकिन दुनूके प्रति हमरा संवेदना भेल। अहाँ सब जे से कहियौ जे अहाँ सबके कोन जे से ई जे से भेलै ओकर संघर्षके संघर्षके जे ओ स्वर देलकै अपन एक्शन रूपमे, आओर ओहिसँ जे भेलै से की छै। तहिना एकटा कथाके आओर जे से हम चर्चा करब, ओ जे से छै बदलैत बसात छै। बदलैत बसात छै ने, बदलैत बसात छै। एहिमे जे छै दूटा भाय छथिन। एकटा भायके जैसे एक बेटा एक बेटी छनि, बेटीके बियाह नहि भेल छै आओर बेटा हुनकर 2 साल बियाहके बाद मरि गेल छै, पुतोहु विवाह, ओकरा बाल बच्चा नहि छै। दोसर भाय जे छथिन हुनका 2टा बेटा छनि, एकटा बेटी छै। एक बेटाके बियाह भऽ गेल छै, बेटी छोट छै, पढ़ै छै, आओर दोसर बेटा लए बरतुहार ईसब जे से आबि गेल छनि। विवाह जे छै ओहि घरके पुतोहु ओ जे छै प्रेग्नेंट भऽ गेल छै। ओकरा सब कहै छै अथी करबै लए, जे साउस छथिन जे कतहुसँ पाइयो लऽ अपन दियादनिएसँ, पितो दियादनिएसँ लऽ अनै छथिन जे एना एना भऽ गेल छै से करेबै, तऽ ओ जे छै छिनारि छै, ई छै ओ छै, कतऽ डूबल धसल कुलके कलङ्क लगेलक से। आओर विवाह कहै छै जे हम कतहु नहि गेल छी, कुलमे कलङ्क हम नहि लगेने छी, एही कुल खानदानके बच्चा जे छै हमर पेटमे पोसा रहल अइ, पलि रहल अइ। ओकर दुनू घरमे बेटी छै, दुनू बहिन गप करै छै। ओकर जे अपन ननदि छै विवाहके, ओ रूपा, ओ कहै छै बुच्चीके, पितियौत बहिनके, जे भौजी एना गढ़ुआर छै। कहै छै गे तू की बाजै छही, भैया छथिन ने, गढ़ुआर केना भऽ जेतै? कहतै किया, घरमे जे लोकके अन्न नहि रहतै आ भूख लागतै तऽ ओ खेतै नहि, ओ भूखले रहतै। तखन जे से ओकर अथी होइ छै से सब होइ छै अपन। खैर तऽ कहै छै जे से ओकरा एना करऽ चाहै छै ओ, लेकिन हम चाहै छी जे नहि हुए। 2 साल बियाहके भेल रहै, बच्चा नहि भेलै, तऽ भैयाके केओ नहि किछु कहै जे बच्चा नहि होइ छै, ओकरोमे कमी हेतै, पुरुषमे कोनो कमी भऽ सकै छै, ओ केओ नहि सोचै छै, माइयो बाप नहि सोचै छै तऽ दोसर किया सोचतै। आ सब स्त्रिएके दोष होइ छै, चाहे ओ कुमारि रहौ अथवा जे से विवाह भऽ गेल रहौ, तऽ कहै छै जे ई बाँझिन छै, बझिनिया ओकरा लागि गेलै नावमे। आब ओम्हर जे से ई आ वएह जे रूपा जे छै, रूपा बहिन भेलै, ओ भौजाइ भेलै, आ एम्हर मिहिर, मिहिर छै अपन भाउजी छै, बियाह भायके रहिते से जे से गपशप होइत रहै, ओ किताब ईसब लऽ कऽ दै छै, गीत ईसब जे से दै छै, तऽ दुनूमे तीनूके एक सङ्गे गपशप होइ छै। एक दिन एहन होइ छै जे जखन मिहिरके बाहर जाइके रहै छै नौकरी परमे, तऽ ओ जे से ओकरा सङ्गे भेँट ईसब करै छै आओर दुनू असगरमे इंटीमेसी होइ छै दुनूके। आ दोसर दिन मिहिर चल जाइ छै। किछु एक आध मासके बाद ओकरा विवाहके पता चलल हेतै जे ओ कंसीव कऽ लेने छै, तऽ ओ की करै छै जे ओकरा नहि, बल्कि कंसीव भेलै केलकै ओ पता चलैसँ पहिने ओ जे से मिहिरसँ सम्पर्क तोड़ि लेलकै, ओकर नम्बरके ब्लॉक कऽ देलकै, ओकरसँ कोनो सम्पर्क नहि राखलकै ओ, से ओकरा भेलै। ओकर बाद जखन भऽ गेलै जे कंसीव कऽ लेलकै तऽ से तऽ भऽ गेलै, आ सम्पर्क तऽ तोड़िए लेने रहै। मिहिर कतबो प्रयास करै छै ओकरासँ नहि कोनो कॉन्टैक्ट राखै छै। आ मिहिरके बरतुहार आबै लए छै, एम्हर ओकर गर्भपात करै लए पुतोहु साउस जे से छथिन उद्यत, से ओ कहै छै जे नहि हम हरगिज नहि करायब, हमरा ई जे से बझनिया पद जे रहए से हमरा छूटल अइ, मातृत्व हमरा भेटल अइ, ओहिसँ हमर स्त्रीत्व पूर्ण भेल अछि, एकरा हम नहि हम अथी करबै। मिहिर आबै छै, मिहिरके बाप कहै छथिन जे देख रे तोहर घर देखिया आबैवला छौ, तोरा जे मोनमे छौ से कह। अपन पत्नियोके कहै छथिन जे देखू गहना नहि पसारब अहाँ, कोनो नाटक नहि अहाँ सब करै जायब। आ बेटाके फेर कहै छथिन जे तोँ सभक सोझामे कही जाकऽ जे हम समाज सुधारके लेल विधवासँ हम विवाह करब। ई ओ कहिके चलि जाइ छथिन। एक पुरुष भऽ कऽ ओ शिक्षक छथिन, बादमे भेलाके बाद हुनका भेल हेतनि जे नहि हमरा जे से एकरा दुनूके एक सङ्ग जे से करैमे ई जे से ओ कतऽ चलि जेतै, की हेतै, केना हेतै से सब। आ ओकरो साउस कहै छथिन, ओ पढ़ल लिखल छै, कहै छै जे हमरा साउसके जे हमरा नौकरी करऽ दिअ, कहै छै नहि अहाँके हम बाहर नहि जाय देब, हम जानै छियै जे अहाँ बाहर जेबै तऽ अहाँके सङ्गे की दुर्व्यवहार हैत आ तकर बाद हमसब केओ किछु नहि कऽ सकबै। अहाँके सिलाइ पढ़ाइ सिलाइ कढ़ाइ आबैए, ईसब अहाँ करू, हम दोसर ठामसँ कपड़ा आनिकऽ देब, अहाँ करू, बादमे लोक जानतै तऽ अपने आनिकऽ देत आ लऽ जेतै, से सब ओ करऽ लागै छै। तकर बाद जे से ओही रातिमे दिनमे तऽ ईसब भऽ गेलै, बरतुहार घुरि गेल, घरदेखिया करैवला घुरि गेलै, बाप कहि देलखिन जे हेतै, अपन घरवालीके कहि देलखिन जे कोनो घौना नहि पसारब, किछु नहि करब, गर्भपात नहि हेतै, अपन भाउज या भावो जे होथिन तिनका जे से सेहो कहि दै छथिन। भऽ गेलै। आब ओ जे से ओही रातिमे विवाह की करै छै जे एकटा चिट्ठी लिखै छै मिहिरके नामसँ जे हमरा अहाँसँ कोनो जे से दोष नहि अइ, दोष नहि दै छी हम। आ हम बहुत प्रसन्न छी जे हमरा मातृत्व भेटल, जे बझनिया पद रहए हमरा से, आ हम ककरो पर बोझो नहि बनऽ चाहै छी। हमरा जे से एकटा बच्चाके पोसै लए जे से मात्र माय काफी छै, बापके बेगरता नहि होइ छै। हम एकरा पोसि लेबै। ई चिट्ठी जे से ओ राखिकऽ अपन कपड़ा लत्ता सर्टिफिकेट ई सब लऽ कऽ ओ जे से चल जाइ छै। भिनसर भेने जे से ओ चिट्ठी मिहिरके भेटै छै, एहिठाम छै। आब अहाँ सब फेर कहियौ जे सहानुभूति संवेदना केकरा लेल हैत, केकरा पक्षमे जेतै। आब ई 3टा कथा भऽ गेल। ओकर बाद बानू मुश्ताकके एकटा कथा पर हम अबै छी। बानू मुश्ताकक कथा संग्रह, जाहिपर हुनका बुकर पुरस्कार एहि बेर भेटल छनि, हार्ट लैम्पमे 12टा कथा छै। स्पष्टतः ई कथा सब दोसर मजहब मुस्लिम समाजक स्त्रीक संघर्षक गाथा थिकै। अंतिम कथाके शीर्षक छै be a woman once O lord, एक बेर अहाँ स्त्री रूपमे जन्म लिअ हे भगवान, इएह ओकर शीर्षक छै। बुकर पुरस्कारसँ पुरस्कृत ई कथा संग्रह उत्कृष्ट कोटिक छै। एकरा एहू अर्थमे ग्रहण कऽ सकै छी। हम तऽ एखन हम कहि रहल छी, 92 ईस्वीमे साहित्य अकादमीके एकटा छलनि प्रोग्राम भेल, ओहिमे हम बाजल रही। एखन हम 72 वर्षके छी, घटा दियौ जे हमर उम्र की रहल हैत। सब जे से लेखक सब रहथिन, कवि सब रहथिन, हम बाजल रहियै जे लेखकके, रचनाकारके जाति आ धर्म लिंगमे जे से नहि बान्हियौ। लेखक लेखक होइ छै, ओ सृजन करै छै। सृजन करैके मतलब इएह ने होइ छै जे बच्चे वएह नहि सृजन होइ छै। हम किछु लिखलहुँ, पढ़लहुँ, फूल रोपलहुँ, गाछ रोपलहुँ, फड़लै, सिलाइ पढ़ाइ केलहुँ, ड्रॉइंग पेंटिंग सब जे से सृजन भेलै। तऽ ओकरा जातिमे धर्ममे जे से ओकरा नहि बाँटैके चाही, से जे से ओहि हमर भावके विचारके पोषण हमरा एतऽ जे से भेटल। एकरा ओ अहू अर्थमे ग्रहण कऽ सकै छी जे वैश्विक स्तर पर सब समाजक स्त्री एके दशा स्थिति छै, द्वितीय स्तरक अर्थात निम्न स्तरक। हमरा एहि बातक प्रसन्नता अछि जे हमर विचार जे लेखक धर्म जातिसँ परे होइत छथि रहबाक चाही, तकर पोषण बानू मुश्ताकक कथा संग्रहक कथा सभक माध्यमसँ होइत छै। कथा सभमे स्त्री पात्रके खाहे ओ कोनो वयसक छै, अपन दुखनामा सुनेबाक होइ छै तऽ ओ कखनो ओ लॉर्ड, कखनो ओ गॉड अल्लाहके सुनबैत छनि, त्राण मुक्ति दिएबाक हेतु गुहारि अर्जी लगबैत छथि। अंतिम कथामे जे नामेसँ स्पष्ट छै जे ओ चैलेंजिंग स्वरमे चैलेंज करै छै लॉर्डके, जे अहाँ पार्शियल छी, अहाँ क्रिएटर छियै तऽ सबके एक रङ्ग बनेबै ने, मनुख बनबै छियै अहाँ तऽ सबके एक रङ्ग बनेबै ने अहाँ, तऽ अहाँ दू रङ्ग किया बनबै छियै, दू रङ्ग किया ओकरा सङ्ग कऽ दै छियै, दुनेत किया कऽ दै छियै। एकर मतलब जे अहाँ इनएक्सपीरियंस छी, केना सृजन करबैके चाही, बनबैके चाही से अहाँके नहि अबैए। कहैत छै ओ चैलेंजिंग स्वरमे लॉर्डके कहै छनि जे अहाँ एक बेर, बस एक बेर स्त्री रूपमे धरती पर आबिके देखियौ, स्त्रीके जीवन जीबू आ तखन जे से अहाँ सोचियौ। से नहि कहै छै, बस कहै छै आबै लए, चैलेंजिंग टोनमे कहै छै कथा पढ़बै तब ओ तऽ रिक्वेस्ट करै छै, आगाँ किछु नहि। अन्तर्निहितार्थ जे स्त्रीके जीवन जीबू आ देखू जे केहन हमर सभक जीवन दुश्वार दुर्गम अछि। एतय ओ सार्वभौम सत्ताके क्रिएटर कहै छथिन। कनि ध्यान देबै, हुनकर जे सार्वभौम सत्ता छनि से अलग छथिन आ एहिठाम ओ सत्ताके क्रिएटर कहै छथिन, अर्थात के हमरा सब जे कहै छियै त्रिदेव, तऽ ओहिमे क्रिएटर के छथिन, सृजन तऽ वएह करै छथिन। कहैत छै जे क्रिएटरके पुरुष स्त्री दुनू लेल समान रहबाक चाही, से अहाँ नहि छी, अहाँ पार्शियलिटी केने छी। अहाँ स्त्री आ पुरुषक लेल दू तरहक नेत अछि अहाँके, अहाँ दू रङ्ग करै छी। कथामे 4 बेर प्रभु अभिधानक प्रयोग कयल गेल छै। एहि कथामे अल्लाह नहि कतहु आयल छै, प्रभु छै, लॉर्ड छै, गॉड छै। कहै छै पुरुष अहीँके नाम पर स्त्रीके संग दुर्व्यवहार करै छै, किएक तऽ I am your incomplete creation, incomplete creation, हम पूर्ण नहि छी, अहाँ हमरामे कमी दऽ देने छी। हे प्रभु, can you hear my grievances, की अहाँ हमर दुख सुनि सकै छी? हमर दुखके दूर कर, दुख सुनबै बुझबै तखन ने दूर करबै, या हमरा दुत्कारि देब? तऽ की अहाँ सुनि सकै छी? अन्तिम पैराग्राफक पाँति छै, if you are to build the world again, to create males and females again, do not be like an inexperienced potter. Inexperienced potter अहाँ नहि बनू। कुम्हार जे बढ़ै छै तऽ बहुत प्रैक्टिस कऽ कऽ बनबै छै, आ जे ओकरा मोन लायक नहि होइ छै ओकरा चाकपर से एना कऽ कऽ राखि दै छै। हम देखने छियै बनबै गाँवमे, गाँवेमे हमरो बहुत अनुभव भेलै, देखने छियै। Do not like an do not be like an inexperienced potter, come to earth as a woman Prabhu, come to earth as a woman Prabhu, be a woman once O lord. एहिठाम जे छै ओ कथा खतम होइ छै। हमरा वस्तुतः अत्यन्त प्रसन्नता अछि जे बानू मुश्ताक आ हमर विचार एकमेव अछि जे लेखक धर्म जातिसँ परे होइ छथि, रहबाके चाहियनि। अन्त होइत होइत आ कथा सब पर विचार करैत हमरा एकटा श्लोक मोन पड़ल, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु माँ कश्चित् दुःखभाग भवेत्। कृपया आब कहल जाओ जे संवेदना सहानुभूति एक वचनमे एहि कथा सबमे ककरो लेल जागल अथवा बहुवचनमे पुरुष लेल जागल अथवा स्त्री लेल जागल, आ से कोन लिंगक प्रति? हमरा बस एतबे कहबाक अछि। धन्यवाद। हमरा अपने सब एते समय दऽ कऽ सुनलियै तकर हमरा बहुत प्रसन्नता अछि। अगिला व्याख्यान छथिन डॉक्टर कीर्तिनाथ झा। अगिला व्याख्यान छथिन डॉक्टर कीर्तिनाथ झा। अहाँके विषय अइ समकालीन मैथिली कथामे बदलते स्वरूप। स्वर। प्रसन्नता व्यक्त करैत छी अध्यक्ष महोदय, नीताजी आ उपस्थित महिलागण, बच्चा लोकनि आओर सब गोटेके जे एहि प्लेटफॉर्मके माध्यमसँ अहाँ सबसँ भेँट भेल आ बहुत लोकके नीक नीक गप सुनबाक अवसर भेटल। अनुष्का तऽ बाहर चलि गेली हँ, हुनका हम पुछतियनि जे पालार नदीके किनारमे रहै छी, पालारके मतलब बुझल अछि? हँ, तमिलमे पाल होइ छै मिल्क आ आर भेलै रिवर, ओ मिल्कके रिवर छियै। आ कावेरी तऽ बुझल अइ कावेरी की छियै? कावेरीके शिला शिलापत्तिकारममे ओ एकटा अलग ग्रन्थ छै, ओ ग्रन्थ जे छियै से पढ़ब तखन कोनो एहिमे हमर प्रोपराइटरी इंट्रेस्ट नहि अछि, लेकिन हमहूँ ओकर एकटा पुनर्पाठ कयने छी। ओहिमे ई कहलकैए जे कावेरी नदीके ई छै, कावेरी एकटा स्त्री मानल गेलैए। कावेरीके ई महिमा छनि जे ओकर हुनक किनारमे एकटा एहन भूमि जाहिपर एकटा हाथी बैसि सकैए, ओतबासँ ओतबा जे धान उपजै छलै ओहिसँ एकटा परिवार गुजर कऽ सकै छलैए। तऽ नीरा स्मृति सम्मानमे के अवसर पर हमरा लोकनि कावेरीके तट पर छी, अहाँ लोकनिके सङ्गमे छी, ई बहुत बड़का सौभाग्य थिक। हमरा लगैए हम कने आउट ऑफ प्लेस छी, कारण जे हमर दुर्धर्ष विद्वान नीताजी टीचर छथि, रमणजी, नचिकेता जी मत्स्यजीवी छथि सभगोटे, आ हम जे छी हमर जीवन भारतीय सेनामे बीतल अछि आ मने मेटाफोरिकली कहि सकै छी अंग्रेजीमे जे I have lived earn my living by use of knife, I have using my knife on people's eyes. मनुखक आँखिके काटि पीट कऽ आँखि दै छियै लोकके से कहियौ। धियापुताके परिवारके पालन केलहुँ। ताहि दुआरे अहाँ सब साहित्यकार छी, साहित्यके विवेचना करै छी, हम पाठक थिकहुँ। नीता जहन सॉरी जहन दीपाजी कहलनि तऽ हम कहलियनि जे हमरा तऽ एकटा बहुत आउट ऑफ प्लेस छी, तथापि जे किछु पाठकके रूपमे जे हमरा किछु बोध होइए थोड़ बात हम कहऽ चाहै छी। समकालीन कथाके मतलब की भेलै, ओकर अर्थ दैके नहि काज छै, सीधा बुझी एखुनका जतऽ हमसब रहि रहल छी 21st century. हमरा सब जहन इसकुलमे पढ़ैत रहियै तऽ मिडिल क्लासमे हम कथा पढ़नाइ शुरू केलहुँ तऽ कथा तऽ मोन नहि पड़ैए ओहिमे, लेकिन हरिमोहन झाके कविता रहनि, डॉक्टर सुभद्र झाके फ्रांसके गाँव आदि आदि चीज सब छलै। हाई इसकुलमे एलहुँ तऽ खाली अथी रहै हँसी बड़ा हास्य कहियौ या व्यङ्ग कहियौ या जे कहबै, जेना हिनका रमण जीके मोन हेतनि अहूँ तऽ ओही वयससँ कने पैघ छी सएह ने, उपनयनके भोज माछ आ अथी बरियातीके वर्णन इत्यादि इत्यादि होइ छलै। कथाके स्वर बदललैए, एखुनका स्वर बहुत भिन्न छै, एहिमे कोनो किछु हम एहिमे सँ नीताजी जेना कहलनि, एहि बातके हम एग्री करै छी जे मेल आ फीमेल रचनाकारके के बाइनरी जे छै से हम नहि करै छियै। आ जँ बाइनरी कयलो जाय, हमरा लगैए एक women are little more sensitive, they are more forthright and they are से they don't practice. I am sorry, मैथिलीमे कही, ओ लोकनि सत्यमे जे छै कटौती नहि करै छथि, ओहिमे कंजूसी नहि करै छथिन, इकोनॉमी ऑफ ट्रुथ नहि होइ छै। लेकिन ओ बात भिन्न भेल। तऽ कनेक हम एहिमे छोट छोट बात कही। हम इएह कहलहुँ जे 25 सालमे बदललैए तऽ जरूर परिदृश्य बहुत बेसी भेलैए। हम सभटा नहि पढ़ने छी जतबा, आ सभटा भेटितो नहि छै। जे पढ़ने छी नीक लागल, जे बोध हइ ताहिमे सँ कहब जे एकर मतलब ई नहि जे केओ आदमी आ केओ महिला अनइम्पोर्टेंट छथि, ओ बात नहि छै। एक्चुअली सत्य पूछी तऽ 2010मे नीताजीके कथा ओहिमे छनिहो जे शताब्दी संचयन जे छै, तऽ ओहिमे रामदेव झा लिखने छथिन जे एन्ने सभटाके हम समेटलहुँ हँ, सभटा सभसँ उत्कृष्ट कथा अछि सेहो। आब किया नहि छै से तऽ ओ विवेचनाके विषय छी। ओहो कहलियै सभटा उत्कृष्टो कथा नहि छै ओहिमे। एनीवे, तऽ ओ से बात नहि छै। एकटा बात ई छै एखन बढ़िआँ बात जे एखुनका कथाकारमे सभ वर्गके लोक आबि रहल छथि। वर्ग हम किया कहै छी? वर्ग एहि दुआरे, एकटा समय छलैए जे जाहि वर्गपर अहाँ कथा लिखबै तऽ लगै छै हम उपकार कऽ रहल छी हुनका विषयमे कथा लिखि कऽ, सेहो एकटा समय छलैए। आ दोसर बात ई छै, हम अपन कथा कहब या हम नारी कथा लिखबनि या नारी अपना कथा लिखती, दलित कथा अपने लिखतै या दलित कथा हम लिखबै, ताहिमे स्वर, स्वाद आ अनुभूतिमे अन्तर होइ छै। अहाँ लोकनि एहिपर अपने सोचि सकै छियै। अहाँके जे मोनमे भऽ रहल अइ भावना, से हम अनुमान कऽ कऽ लिखै छी आ अहाँ अपने लिखै छी, अहाँके अपन स्वर थिक। एहिमे हमरा लगैए जे एहिमे विश्वसनीयता एलैए, ई एकटा नव बात थिकै। लेकिन तैयो बहुतो लोक एहन छै जकर स्वर नहि छै एहिमे। लेकिन एकटा नीक बात हमरा ई लगैए जे एखन नवे लोकटा नहि आबि रहल छथि, बहुतो लोक एहन आयल छथि जे अपन प्रतिभा आ कथ्यके बलपर प्रतिष्ठाके अधिकारी छथि। लेकिन एकटा बातके कनेक कचोट जरूर अछि, मैथिलीमे पेरिमल मुर्गन एना एखन बाकी छथि, बानू मुश्ताक नहि एली है। आब हमरा लोकनि कथा पर एहिपर सोची जे एहि समयमे की भेलै समाजमे, कथामे परिवर्तन औतै, किया औतै से परिवर्तन। हमसब मोट मोट बात छै, समाजमे परिवर्तन सब हम अहाँ देखै छियै, लेकिन बहुतो चीजमे एकटा ई देखबै अहाँ जे एकटा कॉमन छै हरेक वर्गमे, पुरुष, नारी, दलित, मुसलमान, अहाँके अनपढ़ पढ़ल, सबमे पलायन आ विस्थापन सबके छै। हमरा सब भले ओकरा रोमांटिसिज्म कहिए, जा गाम तऽ खाली भऽ गेलै, हमसब ककरा कहबै? हमसब तऽ अपने माय बापके छोड़ि कऽ चलि आयल रहियनि, हमसब अपने माय बापके छोड़ि कऽ आयल रहियनि। ओसब एहन आबि कऽ हमरा लग रहला तखन ओ रहलखिन, नहि तऽ हमहूँ सब तऽ आयल छी, पलायने केने रहियै ने। हँ, पढ़ाइ लए एलहुँ, नौकरी लेलहुँ लेलहुँ, लेकिन छलै ओ। लेकिन एक एक अर्थमे एकटा बात आओर छै जे पलायन जे छियै से ओ खाली दुःखेके बात नहि छियै। अहाँ ओकरा पुछियौ ने, ओहि बच्चाके जे दिल्लीमे जाकऽ नौकरी करै छै, तकरा हमरा ओकरा लए बहुत पीड़ा भऽ रहल है। ओकरा वास्ते एकटा ई मुक्त थिकै, एहि दुआरे अपने ओ मजदूर भेलैए ने। ओकर बच्चा जे हेतै से कोनो सरकारी इसकुलमे पढ़ि लेतै, ओ अफसर भऽ जेतै, ओ एकटा अपवर्ड मोबिलिटीके रास्ता छियै। कथा सबमे ई पक्ष जे छै से एखन हमरा लगैए हमसब नहि देखै छियै, बहुत ठाम एहि बातके देखै छियै। एकटा बात आओर भेलैए, कथाके स्वरूपके परिवर्तन, जे लोकसब लिखैके तरीकामे भिन्नता एलैए, उपभाषामे भेलैए, ई सब नीक बात छियै। जखन बेसी लोक कथा कहतै अपन आ अपन भाषामे सेहो कहतै, भाषामे भले अन्तर होइ। एक गोटा एकटा बहुत छोट बात कहै छी, फेसबुकपर केओ गोटा लिखने रहथिन कोनो अथी जे मैथिलीमे लोक उल्टा पुल्टा लिखैए, उल्टा पुल्टा मतलब ए जे जकरा कहै छै मानक मैथिलीमे नहि लिखैए, उल्टा पुल्टा नहि, मानक मैथिलीमे नहि लिखैए। हमरो मोन किछु भेल, हम लिखने रहियनि, ओ तमसा गेला। असली बात हम ई कहने रहियनि जे गोन विथ the wind या रूट सन कालजयी रचना सबमे जखन ओहिमे दास सब जे बजै छै ओकर भाषा जे छै से एखुनका अंग्रेजी तऽ नहि छियै, लेकिन ओकरो तऽ अंग्रेजी मानल गेलैए। संस्कृत ड्रामामे जे दास बजै छलैए ओ तऽ प्राकृतमे बजै छलैए, लेकिन संस्कृत ड्रामामे किया ओकरा जगह देल गेलै? ताहि दुआरे हमरा लगैए वर्तनी आओर बाँकीके विवाद भले होइ, लेकिन जहन कथा केओ कहैए आ मोन होइए जे हँ ई कथा सुनितियै की बात छलैए, आनो बजै छै, कथामे सुनबा जोग बात छै, चाहे कोनो भाषामे होइ, कोनो तरीकामे होइ, ओ स्वागत योग्य छै। ई आबि रहलैए, अयबोके चाही। एकटा चीज हरदम देखै छियै एखन जे गाँव ई सबमे जे छै या आनो ठाममे एकाकी वृद्ध सबके गपशप अबै छै कथामे, बहुत ठाम शहरोमे देहातोमे सबके जाय पड़ै छै। धियापुताके दृष्टि अलग छै, माय बापके दृष्टि अलग छै, लोकके नीक लगै छै आ नहि नीक लगै छै ओ बात अलग छै। लेकिन एकटा बात देखियौ, वएह एकाकी बनाके दंश गामके एकदम जे विपन्न लोक छै ओकरो बूढ़ी सब, ओकरो बूढ़ा सब भोगै छथि, ओकर सबक गप नहि छै कथामे। ओ कथा औतै तखन जहन ओ सब अपने अपन कथा लिखऽ लगतै, आ साय प्रायः जहन ओ अपन कथा अपने पढ़ऽ लगतै। एखन हमर सबके कथाके पहुँचो ओतऽ तक नहि भेलए। हम अहाँ कथा लिखबै ओकरा ओ एसोसिएट नहि करतै ओहि सङ्गे। लोक सबके घर छोड़ि कऽ जमीन बेच कऽ बेटा सब सङ्गे शिफ्ट कऽ कऽ देशमे आन शहरमे आन देशमे जाइके दबाव अबै छै। एकटा कथा पढ़ने रही हुनकर, श्याम दरी हरे कोख जाया, बहुत दुखद सब छै, होइ छलैए। लेकिन समाजमे हर तरहके चीज अबै छै, ककरो एकटा स्टीरियो टाइप नहि कऽ सकै छियै, नहि बच्चे खराब कहि सकै छियै, नहि माय बापके जे छै ओ सत्य थिकै। एकटा गप एखन भेल छलै, रमणजी सेहो कहलनि जे महिला लोकनि कथा लिखनाइ शुरू केलनि, ठीके बात, बहुत कम नम्बर रहै, शिक्षो कम छलै। सम्भवी देवीके नाम बहुत अबै छलै, हालमे एकटा हमरा पढ़ैमे भेटल, रमणजी हमरा करेक्ट कऽ सकै छथि, किरणजीके लेखमे देखलियनि एकटा अन्नपूर्णा देवीके कथा छनि, अहाँके नजरि आयल हए? 1934 ईस्वीके कथा छनि, सासुक स्नेह कथा छियै। लोक लिखऽ लागल छलैए जरूर, मिथिला मोदमे छपल रहै, लेकिन वएह छलैए जे अहाँ कहलहुँ हँ जे बंगला पढ़ै छथि तिनका बुझल हेतनि जे ओ आशापूर्णा देवीके सुवर्णलता छै, ओ कैरेक्टर जे पूरा दुनिया भरिके लिखिकऽ रखने छलै, अन्तमे ओ छपि नहि सकलै, सबटाके आगिमे जरा कऽ खतम कऽ देलखिन। ओ सुवर्णलतामे एहि प्रकारके छै। तहिना बहुतो गोटाके लेख लिखल गेलैए, कथा तऽ मोनमे छै, कागजोपर लिखल गेलैए, नहियो छपलै, खराबो हो गेलै, लेकिन कथा लोकमे छै, लगमे छै, औतै, ई नीक बात छै। हम किछु कथा देखनाइ शुरू केलहुँ, समय हम देखल छी हमसब ओवरशूट कऽ गेल छी, तैं हम ओहि बातपर एखन समय नहि लगायब बहुत। बस एकदम विपन्न गरीब नीचाँ वर्गके लोक, मजदूर बच्चा देहातमे पहुँच शहरमे पहुँच जाइए, ओकर कथा अपना द्वारा नहि लिखल गेलैए। स्लम डॉग मिलियनर सिनेमा देखने भऽ सकैए, ओ स्लम डॉग मिलियनर जे अपन कथा अपने लिखतै, that will be possibly the most potent and authentic study, authentic story. ओकर सबके तरफसँ ओकर स्वरमे ओ कथा एना एखन बाँकी छै। अहाँ पता नहि अहाँ सब हमरा एग्री करब कि नहि, लेकिन ओ हेतै। ग्लोबलाइज वर्ल्डमे ई सब सब सम्भव छै। दू चारिटा कथा मैथिलीके, बेसी नहि कहब, जे हालमे हम पढ़लहुँ हेँ। परिवार समाजमे परिवर्तन भऽ रहलैए, शिक्षा ओकर मेन ड्राइवर छियै, शिक्षा एंड एम्पावरमेंट। एम्पावरमेंट मतलब अपना पएरपर ठाढ़ भेनाइ। महिला लोकनि चाहे आङ्गनबाड़ी काज करै छथि या प्रोफेसर छथि, अपन पएरपर ठाढ़ भेलैए, एहिसँ अन्तर भेलैए, सोचो भेलैए आओर आत्मसम्मान सेहो बढ़लैए। तऽ एकटा ऐँठ कथामे पढ़लहुँ जे ओ महिला कहलखिन जे हम तऽ ऐँठ नहि खाइ छी, विवाह सासुर गेली तऽ कनि कनिआँके दऽ दियौन, ओहिमे खा लेथिन, नहि खाइ छी। ई आत्मसम्मानके भावना एलैए, ई हेबाक चाही छलैए। किया? एहि दुआरे अहाँ अपना पैर पर ठाढ़ छी ने, हिम्मत चाही। बहुत बढ़िआँ बात, अहाँके अभिवादन करै छी हम। हँ, नव नव चीजसँ हुलकी दऽ रहलैए तरसँ। कथामे। लोकसभ जे छै से एहन एहन सब चीज सब जे नहि अबै छलैया से कथामे आबि रहलैया। जेना एकटा देखलियै जे वाइफ शेयरिंग हनीमून पैकेजेसमे एकटा छै कतहु and all kind of thing people, लोकसभ जे झाँपल तरमे छलैया परिवर्तन भऽ रहलैए, लोक ओहिपर प्रहार करै छै आ ओहिसँ निकलैके रास्ता निकालि रहलैए। ई कथामे हमरा हमरा जे छै से इनकरेज करैए, हमरा लगैए जे कथाके जे स्वरूप बदलि रहलैए, स्वर बदलि रहलैए, हमसभ नव युगके देख रहल छी। आ एहिमे कनेक हमरा लगैए जे लेडीज लोकनिके पल्ला कनेक भारी छनि। विद्वान लोकनि की कहता हमरा नहि पता अछि, भऽ सकैए भऽ सकैए। मोन पड़ैए एकटा बात, हमर जे मतलब जिन्दगीके 25 साल बीतल भारतीय सेनामे यूनिफॉर्ममे, तऽ बरेली मिलिट्री हॉस्पिटलमे लेबर रूमके बाहर लिखल रहै एंट्रीके ऊपर, son is a son till he gets his wife. अहाँके बालक तहिये धरि बालक थिका जहिया बाल जहिया हुनका विवाह नहि भेलनि हेँ, and daughter is a daughter all her life. जहिया धरि बेटी अहाँके जन्मो भेल बेटी छलै, बादोमे बेटी रहत। खैर पता नहि, for the sons are thinking I have no idea. अच्छा, किछु कथा एहि बीचमे ई भेलैए जे ओ लेडीज सब जे छै, बच्चा सब आ लड़की सब, ओ मात्र एहि दुआरे नहि भेलै डॉटर is a daughter. Kamla चौधरीके एकटा कथा पढ़लहुँ दृष्टि, ओहिमे एकटा 10 सालके लड़की रेलवे स्टेशनमे भीख माँगि रहलैए। ओ जे छै से 10 टकी तऽ दऽ दै छथिन, आयल मायके छोड़ि कऽ एलियै हँ, माय छै कारण हसबैंड कहने रहथिन जे कि अहाँ माँके एतऽ लऽ अनबनि, हमसभ दुनू गोटा बाहर चलि जाइ छी नौकरी करै लए, एसगर रहथिन केहन रहतनि। कहलनि ठीके बात छै, अपन छुट्टी खतम कऽ जाइ छलियै, ट्रेन लेट भेलै तऽ ओ लड़की एलनि हुनका भिखारि ओकरा कटोरा लऽ कऽ, तऽ 10 टकी दऽ देलखिन। पुछलखिन तऽ तू भीख मङ्गै छेँ से तोरा भाय नहि छौ, बाप नहि छौ? मायके तऽ हमहीँ टा हतियै। कहलहुँ अच्छा, माय लए कमाइके लए इएह टा लड़की छै? कहलकै हमर हसबैंड कहै छथि जे अहाँ माँ औती हुनका नहि नीक लगतनि, एसगर रहै छी हमसभ, तऽ हमहूँ तऽ जे एसगरे रहितियै मायके। कहै छथिन जे फोन करै छथिन हसबैंडके जे नहि हमरा गाड़ी आइ लेट भऽ गेलै, हम नहि आबि सकब, हम जाइ छी। गेली मायके लऽ कऽ गेलखिन। ई चीज हमसभ देख रहल छी आँखिके सामनेमे जे महिला लोकनि, women are taking care of their parents irrespective of their gender. ई बात एकटा परिवर्तन समाजेमे नहि, मने कथेमे नहि, समाजोमे एलैए। एकटा हुनकर कथा पढ़ने रहियै हम हालमे, जे एकटा बीचमे कहने छै नीताजी कथा मोन पड़ल छलै, ओ हमरा कथाके नाम छै अहाँके मोन अइ 45 मिनट। तऽ ई अपन डेरासँ निकललियै यूनिवर्सिटी गेलियै, 45 मिनट लगलनि। ओ कथा पूरा हमरा इंटरेस्टिंग एहि दुआरे लागल, 1-1.5 पेजके छै जे ओ ई जे मोनोलॉग रिक्शावला असगरे बजै छै लगातार, दहिना भी भागता क्यों नहीं है, जाता क्यों नहीं है, ये ओकरा। लेकिन हिनकर एकटा जे छै लाइन, हिनका अहाँके मोन राखि नहि, जतेक गारि समाजमे छै सभटा माय बहिन भौजाइ पितियाइनके लगा गारि छै। ई किया छै, ई किया छै? जेना कहै छलियै ने नीताजी, ओ कहलनि अहाँके रहै छी दीपा, जे मायके श्राद्धो होइ छै अलग होइ छै, पूरा पितृपक्षोमे एकेटा मात्र नवमी होइ छै, ई किया होइ छै? ई सब बात अलग छै, लेकिन ई हमरा भेटल छलै तऽ हमरा लागल नीक जे एटलीस्ट एकटा एकटा छलै नैरेटिव जे छलैए से खाली मोनोलॉगमे छलैए, आ एकटा बात रहै जे कि ई बात छै समाजमे। एकटा मेनका मल्लिकके किताब पढ़ने कथा पढ़लहुँ थोपड़ी, ओहिमे कहै छै जे ट्रेनमे ओ जे रहै छै L G B T Q ले लेस्बियन गे, हँ, ट्रांसजेंडर बाइसेक्सुअल जे किछु कहै छियै हमसभ हिजरा तिजरा इत्यादि। तऽ ओ कहलकै जे कि थोपड़ी माने की होइ छै? कहलकै थोपड़ी माने आओर किछु नहि होइ छै, थोपड़ी माने रोटी, भूख। हम एहि तरीकासँ हमरा पेट भरि जाइए तैँ छै। एकटा आटा समयके कमी छै तैयो देख रहल छी, एक आटा लिंक कहब तैयो परिवर्तित स्वरमे कलकत्ता शहरके एकटा उदयजी अहीँके पत्रिकामे छपल छलै अथीमे परिवर्तित स्वरमे, एकटा कलकत्तामे मैथिल काज कऽ रहला है, पित्ती एकाएक मरि जाइ छथिन आ मारवाड़ी कहने छनि जे अहाँके नौकरी करबाक टाइमपर आउ, काल्हि पहुँच जायब। ओ की केलनि, ताला बन्द केलखिन, बाहरसँ लॉक कऽ देलखिन मरल पित्तीके, आ गेला नौकरी कऽ कऽ। साँझमे अयला तऽ पूरा मैथिल समाज आ ओतुका लोक बंगाली सब हुनका लुलु थू थू कऽ देलक। लेकिन महानगरके ई सत्य छै, नौकरीके ई सत्य छै। ई हमरा स्टोरी बहुत टचिंग लागल छलै। एहन भइयो सकै छै आ भऽ रहल छै। ई कथामे मिथिला दर्शनमे एकटा अङ्कमे रहै, तऽ हमरा ई बहुत नीक लागल ई कथा, जे नौकरी बचबै वास्ते लोक जे छै से लोकके कोन कोन समस्या होइ छै। एकटा कथा जकर चर्चा केने छलियै नीताजी, ओहि कर्जाके कथाके हमहूँ चर्चा करऽ चाहब जे भयमे अहाँ लिखलियै। हमर एकटा अनुभव जीवनके रहल, ओ कथा नहि छै लेकिन कथामे छपल छलै 2000 साल करीब। शिवचंद, हम यंग मेजर रही ओहि जमानामे उधमपुरमे कैंटमे, आ एन के ओ पी डी मे एकटा आदमी सामने आबि कऽ बैसि गेल। तऽ हम देखलियै कि आँखि देखैके आदत, आँखि देखऽ लगलियै, देखलियै एतऽ बड़का टाके चाँद आ बीचमे एकटा स्टारके टैटू बनल छै माथपर। तऽ हम पुछलियै, मुसलमान छियै की बात छै? तऽ ओ कहलक स्टोरी। तऽ स्टोरीके साधारण बात ई छलैए जे भारतके विभाजनके समयमे सीमा क्षेत्रमे ओकर घर रहै, दोस्त रहै, ओ छल अपने हिन्दू आ ओकर बहिनके दोस्त रहै मुसलमान। ओ रहै इंजन ड्राइवर, ई चलि गेलै ओहि गाड़ीमे इंजनमे बैस कऽ ओहि क्षेत्रमे जाहिठाम दंगा चलैत रहै। मलेरकोटला गाँव छै, ऐतिहासिक गाँव भऽ गेलै आब मलेरकोटला। ओहिठाम ओ पहुँच गेलै, मुसलमान सब पहुँच गेलै जेकि आब अहाँके एहि बच्चाके हम मारबे करब, खतम कऽ देबै हम। तऽ ओ लेडी जे छलैए, तकर नाम देलकै किछो जे किछु ए बी सी डी, ओ लेडी अपन बच्चा दऽ देलकै सामने, जकरा मारबाक से मारि दही, हम एहि बच्चाके नहि दऽ सकै छियौ। आ ओही रातिमे बच्चाके केश कटवा देलकै, टीक काटि देलकै, माथपर जे छै स्टार आओर क्रिसेंट मून बना देलकै। कहलकै, ओ कहलक, सरकार हमर ओ अथी छलैए ये फौजी यूनिफॉर्म। कहलक, ओहि रातिमे हमर पुनर्जन्म भेल, हमर वएह फरजाना हमर माय छलै। तऽ हमरा मोन पड़ल जे ओ बच्चा जे कहै छै जे कि भालपुर राइटके बाद अपन गर्दनके गर्दामी उठा दऽ देलकैए। तऽ हम ई दुनू चीज अंडरलाइन कऽ रहल छी। एखन बहुत रास चीजके जे बाइनरीज भऽ रहलैए, हमरा लोकनि पूरा दुनिआँमे, हमरे लोकनि नहि, दुनिआँमे बहुत रास देवाल ठाढ़ भऽ रहलैए। बहुतो रास एहन छै, मनुष्यके मानवीय गुण जे छै ओहि देवाल सबके तोड़ि रहलैए आ ओ एक दोसराके हमसब देख रहल छियै मनुष्य जकाँ। शॉर्टमे एतबा हम कहलहुँ। एतबा बात जरूर कहऽ चाहै छी जे मैथिली कथा बदललैए जरूर, लेकिन ई बात छोड़ हमरा सबके जेना उदय जी कहलखिन, नचिकेता जी, एहि बातके जे हमरा सबके एकटा चीज छै ने जे अहाँ कोन वर्ड यूज करै छलियै, I like to सी, कतहु लिखने रहियै हम। हँ, अहाँ कहलियै we are too reverential to each other. तहिना हमरा लोकनि we are also too much intelligent to our self, बड्ड अपनाके सेल्फ प्रेज करै छी। भारतमे जे कथाके परिदृश्य छै, ओहिमे हमर सबके कथा कते केहन अछि? कतेक कथा एहन हम पढ़ै छी जे हमरा मोन रहैए, हमर लिखल कथाके के मोन रखैए? अपना पएरपर ठाढ़ होइवला कथा केहन अछि? ई हमरा सबके कने सेल्फ क्रिटिसिज्म करैके जरूरत अछि। हँ, जरूरत अछि हमरा सबके। जँ हमसब देखियै तऽ कहिया तक हमसब कहबै जे राजकमल चौधरी धूमकेतु? जखन कोनो देखै छियै नचिकेता जी, हमरा लोकनि तऽ कोनो समीक्षामे 5टा 6टा कथाकारके नाम, सातमके अहाँ नहि देखबै आसानीसँ जे फल्लाँके कथा एलनि हँ। से रोमिशा जी, अहाँके एकटा कथा आओर नजरिपर आयल छलै, आब ओ बीचमे कतहु गड़बड़ा रहल हँ, लेकिन हमरा देखने छलहुँ हेँ जे आब अहाँके, लेकिन हमरा ई अछि जे अहाँके I am your I have word of praise for you. कहियो अहाँके अथी कऽ लेब। अच्छा, दोसर चीज ई, अहाँ तऽ लास्ट एकरा खत्मे करै छलहुँ हेँ। The last word, final word, I want to say something. या ई एकटा बात आओर छै जे किताब हमसब खाली शहरेटामे बेचै छी। जाहि वर्गके वास्ते जे मैथिलीके बचाकऽ रखने अइ, ओ गाममे छै, ओकरा बुझले छै मैथिली बजै छी। एहन कथा अहाँ लिखियौ जे ओ पढ़तै, ओकरा मनोरञ्जन हेतै। लोक हम देखलियैए, अहाँ मनाली चलि जैतहुँ, आइसँ 30 साल पहिने हम ओहिठाम पोस्टेड रही ओहि इलाकामे, ओहिठाम बंगला पेपर बिकाइ छलैए, बंगलामे होटलके नाम लिखल छै। हम आइ तक कोनो रिक्शावलाके तऽ नहि देखलियै जे कि मैथिलीवलाके मने जे पत्रिका ताकि कऽ पढ़ैके। अहाँके पत्रिका, अहाँके लेखन अपना पएरपर ठाढ़ हेबाक चाही। लोक तऽ जहन ओकरा ई हेतै जे हँ, ई बीड़ी हमरा बिना बीड़ीके काज नहि चलत, तेना जे मैथिली कथाके लोक तकतै आ हम ओहि लए ताकब मैथिली कथा। I think I am looking for that day. बहुत बहुत धन्यवाद अहाँ लोकनिके, समय लेलहुँ आ हमरा बहुत नीक लागल अहाँ सबके बीचमे। बहुत बहुत धन्यवाद। बहुत इनफॉर्मल बात छै। 2018मे हम गेल छलहुँ वर्ल्ड ट्रांसलेशन कॉन्फ्रेंसमे पेरिसमे। हमरा अजीब लागल जे जे स्टेशनसँ जे स्टेशन हम जाइ छलहुँ, हर स्टेशनमे एकटा बॉक्स रहै छलै जहाँ कॉइन ओहिमे दऽ दिअ। कॉइन देब तऽ प्रिंट आउट भऽ के एकटा कथा निकलि के आबि जाइ छै। तऽ ओ कथा जे अबै छै ओकर लेंथ एतबे होइ छै जे अहाँ ओ स्टेशनसँ जे दोसर स्टेशन अहाँ जायब ततबामे अहाँ पढ़ि सकै छी। ठीक छै। तऽ एन्टायर पेरिस नेटवर्क जे छै मेट्रोके आ सरफेस रेलके, ई अद्भुत ओकरा सबके बनेने छै जे टू प्रमोट स्टोरी राइटिंग आ स्टोरी रीडिंग, राइटिंग तऽ बेसी रीडिंग, जे ई एकटा अद्भुत बनेने छै जे एहि तरहसँ बनेने छै। तऽ हमरा सोचल जे हम बिसरि जाइ से पहिने कहि दी जे ई बड़का बात छै जे एहि तरहसँ स्टोरीके प्रमोट करै लेल कते तरहके लोक सोचै छै। खाली हमही सब सोचै छी लिखैवला सब से सब नहि, दोसरो लोक सब सोचै छै। एते रास कथा सबके बात भऽ रहल छै, तऽ ताहि बीचमे आ पंकज जी कहथिन कनी कालमे, तऽ हम कनि हुनकासँ हम समय काटै छियनि जे एकटा आओर विधा छै कथेके भीतर जे अबै छै से छै लघु कथा। तऽ लघु कथाके असर समाजपर बड्ड बेसी पड़ै छै, बहुत बेसी पड़ै छै। ओ छोट पढ़ैमे लगै छै, लेकिन ओकर एकटा हम एकटा कथा लिखने रहियै आओर ओकरा हम यौनिक आत्मबोधमे कवितोमे हम केने रहियै। पहिने ओ कथेमे हम लिखने रहियै। कथा ई छै जे बहुत चीजसँ हमसब उबरि गेलहुँ हँ, लेकिन किछु किछु चीजसँ हमसब एखन तक नहि उबरलहुँ हँ। ताहिमे स्त्रियोके हाथ छै, पुरुषोके हाथ छै समाजके। तऽ हम अहाँ सबसँ एहि मञ्चसँ हम ई आग्रह करब जे खान पानमे जे अन्तर भऽ जाइ छै पत्नी आ पतिके गेलाके बाद, से चीजके समाजसँ हटेबाक चाही आ से अपन घरसँ शुरू करबाक चाही। आर कथा छै महापाप। एकटा पुतोहु अपन मायके फोन करै छथिन जे हम की कहू, हमर साउस तऽ महापाप पर महापापे केने जा रहल छथि। पहिने तऽ ओ अपन रङ्गीन वस्त्र पहिरऽ लए मना कऽ देलनि। अपन मायके ओ फोन पर ई गप कहै छथिन जे एके मास भेल हमर ससुरके गेना आ पहिने तऽ ओ रङ्गीन कपड़ा पहिरैसँ हमरा मना कऽ देलनि जे हम ओहिना रहब जेना हुनकर सामनेमे रहै छलहुँ। माँ ये माँ, टुकलियो सटै छथिन। आर ओहीमे की होइ छै जे पुतोहु इहो कहै छथिन जे कल्हुका गप तऽ हम की कहू, जे राति जे उठलहुँ तऽ भेल जे कि भनसाघरमे बिलाड़ि घुसल अइ, लेकिन ओ बिलाड़ि नहि छलए, हमर साउस छली जे नुका कऽ फ्रिजसँ माछ खाइ छली। आ ताहि लए से हमर पति आ हम जखन हुनका टोकलियनि तऽ ओ कहलनि हेँ जे की तोहर जे हम जे गेल रहितियौ तऽ तोँ अपन बाबुओके हाथसँ एना छीनतै की? ई कथा हमर बहुत छोट छलै, लेकिन सवाल ई छै जे हम आइयो ओतहि छी। एकटा चीज नहि बुझै छियै, जेना स्त्री आ पुरुषके दुनूके जखन पैघ होइ छै तऽ प्रोटीनके आवश्यकता होइ छै। कथा ओतबी नहि होइ छै, खान पानके जे चीज छै से सभटा चीजसँ जुड़ल छै। स्त्रीके पैर हाथ हड्डी कमजोर होइत चलि जाइ छै यदि ओ नॉनवेज यदि अहाँ शुरूसँ खाइ छी आ खेनाइ बन्द कऽ दै छी तऽ ओकर हड्डी कमजोर होइ छै। हमसभ बायोलॉजिकल से किछु सोचिते नहि छियै, समाज लए कहियो देखबे नहि केलियै। एकटा आओर हम कथा, किछु किछु विषय अपना सब ओतऽ नहि बाजल जाइ छै जकरा हम अनैके कोशिश केलियै हँ जे किया माय नीक आ किया साउस खराब। माय ओ तहिया बनै छै जहिया ओकर जे स्त्रीके पूरा जीवन जे छै से मासिक धर्मसँ जुड़ल रहै छै। माय ओ तहिया बनै छै जहिया ओ कम एजके रहै छै, तहिया ओकरा प्रॉब्लम्स नहि होइ छै हार्मोनल ओते। लेकिन साउस ओ तहिया बनै छै जहिया ओकरा रजोनिवृत्ति होइ छै, मेनोपॉज होइ छै। आ मेनोपॉज अपना आपमे स्त्रीके तेहन भीतरसँ चिड़चिड़ाहट आनि दै छै जे ओकर वश नहि छै। ओ जे साउस छै ओकरा से हार्मोन्स बनबै छै। ई पक्ष कहियो सोचले नहि गेलै जे किया माय नीक आओर किया साउस खराब। तऽ हमरा जनैत जे आबके जे समय छै कनिए ई सब बातके जे आनैके चाहिए, जे चीज पर्दाके पाछा छै। आब लिली रेके समय बहुत पाछू छूटि गेल छै। ओ लिली रेके समय, रङ्गीन पर्दा, ओ वला समय ठीक छै, ओसभ बहुत नीक लिखलखिन, लेकिन ओसभ समय आब पाछाँ छूटि गेलै हँ। आब जेना रोमिशाके संग्रह छनि, जेना दीपिका लिखै छथि, आब एखुनका जे वर्तमान समस्या छै ताहि समस्यापर मैथिलीके लिखबाक आवश्यकता छै। आओर हमरा बहुत खुशी अइ जे बहुत गोटा एहिमे आब लिख रहल छथि, लेकिन हम हुनको सबसँ, सब कथाकार सबसँ, नव पुरान, ई आग्रह करब जे कथामे सभक वस्तु विषय वस्तुके शामिल करियै, युवोके करियै, बच्चो लए करियै, स्त्री लए करियै, दलित लए करियै, हरेक लए करियै, जाहिसँ कि समाजके एकटा दिशा भेटै। कथाकारके काज एकटा दिशा देखौनाइ सेहो छै। कनिए काल हमसब चाय आओर नाश्ता करै छी, तकर बाद दोसर सेशनके, इएह सेशनके आगू बढ़ेबै।